गोर लागै छी अहाँ सब गोटाके। हम सुरुचि एक बेर फेर अपन चैनल पर अहाँ सबके स्वागत करै छी। आइ हम मधुश्रावणी व्रत कथाके दोसर दिनक कथाके दोसर भाग लऽ के प्रस्तुत छी, मंगला गौरीक कथा। आशा करै छी अहाँ सब गोटाके नीक लागत। मंगला गौरीक कथा। श्रुतकीर्ति नामक एक राजा छलाह। हुनका बेटा नहि छल। ओ एहि लेल चिंतित रहैत छलाह। अंत मे भगवतीक आराधना केनाइ प्रारंभ केलनि। भगवती प्रसन्न भऽ हुनका वरदान मांगय कहलनि। राजा नतमस्तक भऽ कहलनि जे माता, अहाँक दया सँ हमरा कोनो वस्तुक कमी नहि अछि, मात्र एक पुत्र छोड़ि। यदि अहाँ हमरा सँ प्रसन्न छी तऽ हमरा एकटा पुत्र दिअ। भगवती बजलीह, हे सेवक! तोरा सँ हम अत्यन्त प्रसन्न छी, किन्तु तोरा भाग्य मे बेटा नहि लिखल छह। तथापि हम तोरा बेटा देबह। यदि सर्वगुणी बेटा लेबह तऽ ओ 16 वर्ष जीताह आ यदि चिरंजीवी बेटा लेबह तऽ महामूर्ख होयताह। आब कहह, केहन बेटा लेबह? भगवतीक बात राजा केँ सोच मे धऽ देलक। ओ रानी सँ विचार कयलाक उपरान्त सर्वगुणी बेटाक वरदान मांगलनि। भगवती हुनका आदेश देल, हमर मंदिरक दुआरि पर जे आमक गाछ छैक ताहि मे सँ एकटा आम तोड़ि कऽ अपन पत्नी केँ खुआ दहक, लगले हुनका गर्भ रहि जेतनि। राजा खुशी-खुशी रानी केँ भगवतीक आदेशानुसार आम खुऔलनि। रानी के गर्भ रहल। समय पर हुनका कोखि सँ सुन्दर बालकक जन्म भेल। ओकर नाम राजा चिरायु राखल। समय बीतय लागल। भगवतीक कथा अनुसार राजकुमार पढ़ि-लिखि सर्वगुण सम्पन्न भऽ गेल। माय-बाप, परिजन-परिजन सब केँ अपन व्यवहार सँ प्रसन्न राखय लागल। देखैत-देखैत राजकुमार केँ 16म वर्ष आबि गेल। राजा के चिंता बढ़ि गेल। बेटाक मृत्यु अपने सोझाँ मे कोना देखताह। राजा राजकुमार केँ अपन सार के सुपुर्द कऽ देल आ कहल जे अहाँ हिनका काशी लऽ जाउ, जाबत जीबथि ताबत हिनक सुख-सुविधाक पूर्ण ध्यान राखब। मरणोपरांत हिनका राजकुमारक योग्य सम्मान सहित मणिकर्णिका पर दाह-संस्कार क्रिया-कर्म कय घुरि आयब। माम-भागिन काशीक रास्ता मे जाइत-जाइत आनन्द नगर पहुँचलाह। ओतय वीरसेन नामक राजा राज करैत छलाह। हुनका मंगला गौरी नामक एक सुन्दरी आ सुलक्षणी कन्या रहथिन। हुनक विवाह आइ राति होयबा लेल छलनि। राजकुमारी फुलबाड़ी मे सखी सभक संग गौरी पूजा हेतु फूल लोढ़ैत छलीह। गप्पे-सप्पे मे कोनो सखी तमसाय कऽ राजकुमारी केँ राँड़ी कहि देलक। दोसर सखी सभ एहि पर ओकरा खूब फज्झति केलक जे एहन शुभ दिन मे एहन अशुभ बात ओ राजकुमारी केँ किएक कहलक, किन्तु राजकुमारी कहि उठलीह, दुर, एकरा राँड़ी कहने की हम विधवा भऽ सकैत छी? हमरा कुल मे तऽ आइ धरि केओ ने राँड़ भेल अछि। हमरा ओतय तऽ सब केओ गौरी केँ तेना कऽ गोहरौने रहैत अछि जे विधवा होयब असंभव, वरन् हमरा हाथक अक्षत जाहि वरक माथ पर पड़ि जेतैक तऽ ओ यदि अल्पायुओ रहत तऽ गौरीक कृपासँ चिरायु भऽ जायत। संयोगक बात जे चिरायु मामाक संग ओही फुलबाड़ी मे ठहरल छलाह। राजकुमारीक गप्प हुनका दुनू गोटेक कान मे पड़ल। मामाजी सोचलनि जे यदि एहि राजकुमारीक संग हुनक भागिनक विवाह भऽ जायत तऽ अल्पायु रहैत ई चिरायु भऽ सकैत छथि। संयोग एहन जे राजकुमारीक विवाह बाल्हीक देशक राजा दृढ़वर्माक बेटा सुकेतुवर्मा सँ होयब निश्चित छल। बर-बरियाती साँझखन ओही फुलबाड़ी मे डेरा खसौलक। सुकेतुवर्मा परम कुरूप, मूर्ख आ बहीर छलाह। वरक बाप-पित्ती विचारलनि जे एहन कुरूप मूर्ख यदि मड़बा पर जायत तऽ कनियाँ बला वर केँ घुमा देत, तें हेतु कोनो सुन्दर वर केँ लय मड़बा पर जयबाक चाही। विवाहक बाद मारि-पीटि ओकरा भगा देब आ सुकेतु केँ कोबर मे बैसा देबनि। ताबत बरियाती सभक नजर सुन्दर भव्य चिरायु पर पड़ल। ओ सभ भरि राति लेल मामासँ चिरायुक याचना केलक। मामा तऽ मने-मन ई चाहिते छलाह, ऊपर थोड़ेक काल नाकर-नुकुर केलनि, पुनः अनुमति दऽ देलनि। आब बरियाती लोकनि सुकेतु केँ डेरा पर छोड़ि मणिक वर चीरा केँ संग लऽ विवाहक स्थल पर पहुँचलाह। शुभ-शुभके सब कार्य सम्पन्न भेल। गौरीशंकर प्रतिमाक समक्ष सिन्दूरदान भेल। वर चिरायु मंगला गौरीक संग कोहबर मे सुतलाह। आइ राति चिरायु के 16म वर्ष पुरि गेलनि। निशा राति मे काल गहुमन साँप रूप धऽ कोबर घर पैसि गेल। राजकुमारी केँ ताबत निन्द नहि आयल छलनि। ओ भयंकर गहुमन केँ देखि भयभीत भऽ गेलीह, किन्तु साहस कऽ भरि बाटी दूध साँपक आगू मे बढ़ा देलनि आ प्रार्थना केलनि जे हे नागराज, हुनक पति के प्राण नहि ली, वरन् हनुका चिरंजीवी बना दिअ तँ आजीवन हम नागराजक पूजा करब आ व्रत राखब। गहुमन साँप राजकुमारीक गोहारि मानि लेल। ओ दूध पीबि ओतहि राखल पुरहर मे पैसि गेल। राजकुमारी तुरन्त अपन केचुआ खोलि पुरहरक मुँह बान्हि देलनि। ताबत चिरायु के नींद टुटलनि आ राजकुमारी सँ किछु खयबाक लेल माँगलनि। हुनका बड़ भूख लागि गेल छलनि। कनियाँ अपन माय सँ खीर आ लड्डू आनि हुनकर भूख तृप्त कएल। बर के हाथ धोअ काल हुनका आँगुर सँ पंचरत्नक अंगूठी खसि पड़लनि जे कनियाँ अपन आँगुर मे पहिरि लेलनि। बर पान-सुपारी खा पुनि सूति रहलाह। बाद मे जखन राजकुमारी साँप बला पुरहर केँ फेकय गेलीह त देखलनि जे साँपक स्थान पर एक गोट रत्नहार चकाचक रहल अछि। ओ ओहि हारकेँ अपन गरदनि मे पहिरि लेलनि। भोर भेलापर माम चिरायु केँ वापस लऽ गेलथिन आ बरियाती सभ सुकेतु केँ कोबर मे पैसाबय चाहलक। राजकुमारी मंगलागौरी ई कहि हुनका रोकि देलनि जे ओ हुनकर पति नहि छथि, हुनक विवाह आन ककरो संग भेल छल। वर पक्ष बला सब अरला आ सबूत माँगलनि। मंगलागौरी कहलनि जे राति मे हुनका एक अंगूठी आ एक हार भेटल छल। वर बाजथु जे ओ सब केहन छल आ राति मे ओ की सब केलनि आ हुनका सँ की सब गप्प केलनि। सुकेतु एको बातक उत्तर नहि दऽ सकलाह। अन्त मे हारि मानि वरपक्ष बला चल गेल। राजा वीरसेन जखन सब चक्रचालि बुझलनि तखन स्तम्भित रहि गेलाह। राजा राजकुमारीक असली वरकेँ चिन्है लेल हुनक बास कोठा पर देलनि। ओतय एक चिक लगाय देल गेल जतय सँ ओ कन्या लोक सब केँ देखैत रहतीह। राजाक धारणा छल, असली वर अपन बियाही स्त्री के खोज मे कहियो ने कहियो अवश्य आओत, तखन राजकुमारी हुनका चिन्हि जयथिन। अंततः सएह भेल। चिरायु अपन मामा संग काशी, प्रयाग, विंध्याचल आदि होइत एक वर्षक बाद ओतय अयलाह। देखैत देरी राजकुमारी चिचिया उठलीह जे ओहेक हुनक वर जाइत छथि, ओहेक हुनक प्राणनाथ जाइत छथि। वीरसेन दुनू माम भागिनकेँ कोठा पर बजाओल। राजकुमार राजकुमारीक प्रत्येक प्रश्नक उत्तर ठीक-ठीक देल। राजा आनन्दित भऽ अपन सर-कुटुमकेँ बजा पूर्ण धूम-धामसँ विवाहक उत्सव मनाय वर-कन्याकेँ नाना प्रकारक आभूषण, हाथी, घोड़ा, सर-सिपाही संग लगाय विदा कयलनि। चिरायु सब सामान लऽ कनियाँ सहित अपन राजधानी पहुँचलाह। राजा-रानी जखन सुनलनि जे हुनकर बेटा-पुतोहु आबि रहल छथि तँ पहिने विश्वासे नहि होइन, कारण चिरायु के मुइला त आब वर्ष पुरय पर अछि, लेकिन जखन बुझलनि जे बात सत्य अछि त आनन्दक पारावार नहि रहल। तार बेटा-पुतोहु आगू आबि राजा-रानीकेँ प्रणाम केलनि। पुतोहु मंगलागौरीक सासु भरि पाँजकेँ कोरमे बैसौलनि। मंगलागौरी हुनक अपना नैहर मे गौरी पुजबाक रेवाज तथा कोना हुनकर अनुकम्पा सँ कियो सतत सोहागिन रहैत छनि से कथा कहि सुनौलनि। तें गौरी आ नाग-पूजाक सधवाक जीवन मे बड़ महत्व अछि। बहुत रास धन्यवाद।